खेत में कमाइत कमाइत हमरा ओतऽ के पसीना ओतऽ से नहि चलि गेल। आइ मौगी के देखैत रहै छियै ठोर में लिपस्टिक लगा कऽ आ घर में बैस कऽ आ टीवी रहतो खाली देखैत। आइ हम जाइ छी घर में तऽ बवाल नहि उखाड़लियै मौगी के हम तऽ हमरा फेर हमर नाम नहि सुखना। ए दुखना भाई, ए बड कमाई छै, की बात हो? ए भाई की कहियो हम चला जहिया से विदेश से हम एलियै तहिया से खेत में कमाइत कमाइत देह सुखा गेल। आ हमर मौगी के देख छी भाई अते एक छिपा खाए है आ कोनो काम नहीं करिए। देख लियो भौजी के टीवी देखे। हाँ तो घर में विदेश से नहीं हम आए देलु सिया रही खाए देखैत। आ ई कथी कहे हम विदेश से अइली आ अबै छियै खेत में जिहा से अइली तहिया से खेत में काम करै छियै। हम हुनका छाउर लऽ के आबऽ सेहो कहते हमरा उधर नहीं होत जेना मतार कहते गिरथान। आ तोरा चलऽ कहाँ अबै छौ ओहि टीवी के फोड़ि दा अपने तोर सवेरे जलखै आ जतो काल्हि से। हाँ रो भाई वहे बात है। एरिया तो बढ़िया दे लग रहा। हाँ एक नंबर एरिया है। टीवी आन के दो ला खैनी खाला जलखै न लो तो खैनिए खाला पानी पीला। अरे तो नमक पर, कथी घाव पर नमक कथी कही से तो कराई लगा। अरे बर्दाश्त करा ना भूख खैनी खा के। ठीक है भैया बड रौद उगल है कनिया सुताला। हे हम जाइ छियो भौजी के कह दिए जलखै लाबला। नहीं तो नहीं आए हम जाके कहबियो के देख छी के केहन हाल कर छी हम। आ उ जब भेलै हम समाद द के आ कह देब आ टीवी तू छोड़ दा। हे चलै छियो भाई। चल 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 तू चल। जाइ छी आइ आब बहुते आइ कमा लेली। जाइ छी घर में मम्मी के हम कहै जाइ छी। बैठा वाली बैठा वाली ए खेत में हम कमाइत कमाइत अब तक पैसा हम चिचियाइ छी। कतऽ गेलै? काम रोजगार रहली। खेत में जब हम भोरे से कमाइ छी जलखै के लिए खेत में आए। हम सीरियल देखै छी। जुग जमाना कतौ से कतऽ गेलै। बाप घर में से टीवी चलो बाप चलो बाप घर में चले आए। एते एते दहेज देने छलै ने। ओहि दुआरे तऽ हम खेत में कमाइ छी। आ तेरे तो दहेज देने तऽ हम खेत में कमेती कोनो बिजनेस करती हम। अरे बदर खसबा हमर बाप जेते देने दहेज से जलखैये पहुंचावेला। दहेज दहेज रे तो देने ते नहीं हम खेत में कमेती आ रौद में घमेती। तोरा हम तो चल घर में देखबी छु तोरा हम। पिताइत रहै छी। पिताओ नहीं हम पिता तऽ छी क्लास हमरा अहाँ पूछै छी। खेत में हम बेहाल भए छी जलखै लऽ कऽ नहि आबै छी। केकर घर वाले नहीं होती खेत में लऽ कऽ जाइत जलखै से कहता है। घर वाले नहीं जाहे तऽ केकरो देह भेजायो दे अहाँ भेजाहू के नाम नहीं लै छी। आइ हम बात मन में रखित रखित हमरा मन में से बात अथी में से निकलि गेल। चलू खाय ला दै छी। हाँ एना के बाजू ने अहाँ। अहाँ एक बेर कहबी जे से हम जे करबै। हम काल्हि से जल खैती कि नहि? हाँ एगो बात कहू। कहू ना अहाँ जे कहबी से होतै। आइ माछ खाय के मन करै। आइ माछ लाबू ना। माछे खेबी कारण माछ खेबै? ए भाई देखी आइ तऽ बाजारे है। चलू जाइ छी हम आनि दै छी। पहिने चलू ना घर में। चलू। अहाँके याद हमरा कते अबैत रहै। अहाँ तऽ आब एतऽ रहू हम जाइ छी माछ आनै। अहाँ पहिली बेर बजलियै से माछ खाय आइ हम लऽ कऽ अयबे करबै। फिलहाल हमरा भले ओहि भैया से रुपया पैसा मांगऽ पड़ै लेकिन हम लऽ कऽ आयब। अच्छा अहाँ मसाला वसाला पीस के राखू। चलो ठीक है मसाला वसाला पीस के राखू आइ माछ हम अनबे करबै। हे कहलियै अहाँ बढ़िया से रहब हम जाइ छी माछ आनऽ। काल्हि हम सुति रहै छी के? सुतबै? अच्छा ठीक है अहाँके मन सुति रहू अहाँ। काल्हि माछ हाँ, लऽ कऽ आबै काल्हि छी हम हम। सुति रहै छी। ऐसे पैसा पैसा लऽ लेबै ओकरा से भैया से। जल्दी भैया हम जाइ छी। अच्छा से रहब। की सुतल भौजी भौजी ने बुझाइ भौजी मरि गेल। भौजी रे भौजी ऐसे भैया को भैया हो भैया हो भैया हट जा ना भैया भौजी मरि गेलो। हो बाप भौजी मरि गेलो। केना का चावल आबो ना अपना। कथी भेलै रे? देखो ना मरि गेलो। अब क्या हो बाप भौजी अब ये गल के माछ ना माछ किए खाइते हो? गए गए मौगी उठने गए गए मौगी के क्या माछ किए भौजी खाइते? मरि गेलिए। मर गेला तो भने मर गेला तो चुप भाई तो भने मर गेला। ये हमरा तो कते तंग कर छले तो भने मर गेला। दाई गए दाई ये कतु छी लड़की देखने हमरा बियाह कर दे ये भने मर गेलो। ये संस्कार करे है ने तारे दोसरे बियाह करबे। हां संस्कार करे छी भने मर गेलो। मर दे एकरा कनी कर जो मगी तो भने मर जो कनी करो कनी कनी कनेबे करिया। दाई कतु लड़की छै देखने हमरा कह दे ई त आब गेल एकरा जाय रहे बड़ परेशान करे छले। एकरा पहिले संस्कार करऽ ना तब ना। संस्कार कर देबी तो घर कतौ छै लड़की देखने। पहिले करऽ ना तब ना करबा। दाई कतौ छै? हम अभिये मरब। अरे तुम नाटक चली कि न गए? हाँ हम नाटक केने ओ बाप, छली। देखे आब चाहे हमर छली कि तू हमरा कते प्यार करी। आब तो हमर घरवाली नहीं रहबी। आब हम तोरा लग नहीं रहबो। कैला? हम अपन नहीं है। कैला? नहीं रहबो तोरा लग, हम अपन नहीं।